केना की दोस्त? ठीक है दोस्त। कहलियो दोस्त, आय अगला साल तो विशाल क्या ही दिन में रही अथी ओकर ओ जन्मदिन। जन्मदिन? हाँ। एक दिन में रहा। हाँ। हे, से बात न होइ छै जन्मदिन में ओ दोस्त। कथी? पर साल रहै, पर साल ओ छड़ा टिरबा के पर साल रहै अहाँके मंगल दिन के जन्म, बुझली? हाँ। आ या देखियौ ओहि दिना न भेलै, रहै बृहस्पति दिन। ए खुसकि जाइ छै। ओ खुसकि जाइ छै तऽ दिन खुसकि जाइ छै ने, गत्ते थोड़ी खुसकै छी दोस्त। हाँ से गत्ते के हिसाब से पकड़ के चले गत्ते पड़तै, तऽ गत्ते पकड़े गत्ते के पड़तै ने। हिसाब से। हमरा फोन करे पड़ली, पूछी कहाँ है भाई, फोनो तोनो न कैलक। सही में छड़ा के बर्थडे है। ए बर्थडे है ना महाराज, ओहि दिन ना रही, अगला साल ना मनैले रही, ध्यान हो ना, खूब दारू तारू। हाँ, ए हाँ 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 महाराज याद पड़ गेल, याद पड़ गेल, याद हमरा। पड़ गेल। याद पड़ है कहाँ छौ जब से हमरो ना मालूम कहाँ है, वही के ना मालूम होती, फोन फोन करी करू नहीं। हल्ला न करो, एके बेरी सब गोरा ओकरा हैप्पी ई बर्थडे। महसूस न है कि सभी गोरा एके जगह बैठे। हेलो, विशाल दोस्त छी, हैप्पी बर्थडे। हैप्पी बर्थडे दोस्त, हैप्पी बर्थडे। हैप्पी बर्थडे। देखो Happy birthday। अभी भोरे भोरे फोन करके कहै छी हम। हाँ। सुनू ना, कहाँ छी? आउ ने यार यहाँ सरकारी छत पर, सरकारी छत पर आउ जल्दी। अभी ए, तोरी के कोन काम रही यहाँ के बर्थडे के दिन में? कहीं काम कल के बर्थडे वाला आदमी। आओ न महाराज, सब व्यवस्था रहते कि आओ अभी। हे हमरा बुझाए कथी पूरा व्यवस्था लइए के आए। देखियो ओहि बेर में तऽ लायल रहै। अरे, ओहि बेर में रही तूफान ए, ओहि ना गोलगप्पा। तूफान है दोस्त। बा गोलगप्पा रही, 3 बोतल पी गेल। पूरे घर में महाराज। 10-15 गो छोरा लेके आ पूरे रहे पार्टी सार्टी मनैले एकदम मस्त। दोस्त हम आ, तऽ रही सुनू चाहे ना। तू नाला में गुरैक गेल। अथी लबी कथी सब लव है। हथमुंडा वाली के दुकान पर चलती। हाँ। हाँ। आ एके बेरी हम कहै छी कि दूगो बोतल, दूगो कार्टून। दूगो दूगो कार्टून काटे होती दोस्त। तो कते पीबे? पिए के कोनो ठेकाने नहीं, चलू ना कते पीबी, डायरेक्टे कभी दुकान नहीं फ्री है। ना ना यहाँ मंगवा ले ना, बोले हमर बात सुनू, गोलगप्पा मंगवा ले, बनवा ले, बुझली? आ यहाँ ने खाए जे ढोआ कौड़ी लगते ना, छड़ा आइए रहल आबे दियो। हाँ तो से तो है ढोआ वाला है। देखो ना दोस्त कहाँ रह गई फोन ना। ए, से तो है मालदार ढोआ वाला ना, ढोआ वाला है ना फोन। उगता यो कपड़ा उपड़ा पहन के आते। ये आ तोरी करे जाती दोस्त। एगो बात कहू दोस्त, खर्चा पानी ला तो न दिक्कत है, छोरा भरपूर ढोआ के मालिक हेबे करे। ढौआ तो ओकरा कमिए नहीं दोस्त, कथी कहू, ढौआ कहाँ से एकरा एते है, हमरा तऽ अहाँके कहाँ एते ढौआ है। ढोआ न है, आ हमरा भोजो खैला बढ़िया भोज, बुझली? हे लगभग महाराज, हमरा दू तऽ अढ़ाई हमरा ओकरा छठियारे दिन के भोज खैले छी हम हम। 2.5 महीना से हम ई भोज के पैरा थकित रहलियै, बुझली? कहला ई छोरा जे पार्टी करै छै से गंगा बहा दै छै, गंगा बहा दै छै, है कि हम नहि? हम जेना तऽ बाहर चलि छठियारे दिन के अबी ना। भोज खैले छी। जेना बाहर चलि हम अबै पहले छै। न खैले आर। किया तऽ अहाँ ठेक ठेक ई रहै छै, खाइतो ठेक ठेक के हो जाइत छै। आ बोलतो न। ना दोस्त, हमर ए। माल क्रिया न खैली कहियो तऽ। देखिए माल के क्रिया खाइ छै। माल खाइ गोलगप्पा माल से याद आयल, कथी? अहाँ वाला माल है कहाँ? ए भाई गेली ओहि दिन ओकरा जोरे, फुलकनमा जोरे। हाँ? फुलचनमा जोरे भाई गेली ओहि दिन। ना मालूम है दोस्त आइ। टकला छिला मत। लेकिन सार एकरा करा माल के पड़तै। एकरा माल के दोसर लेके भाग फुलचनमा लेके भाई। ओहि में कोन दिक्कत है, हम टकला महीना फेर से एक में तो बोलने रहलियै। ए तऽ फेर माल भाई गेली ना। माल जे लेके बार बार तोहर पटबी छा, तू लेके भागि जाइ छौ दोसर छौड़ा, आँय? तोरा निमन लगी छौ? तऽ हम एहिके मतलब हम सब दिन टकले बनू। टकला ओए ओए ओहन बहने पड़लै कि न भागे। तोरा लेकिन ई जै ना, बेर दोस्त, हमरा बुझाइ देखियौ ना, ने, सुन ना। एकर की बात, जै बेर टकला बनिए नहीं हाँ। तै बेर एगो माल फंसा दे। कथी आँय? एकरा में कुछ न कुछ कमी है की दोस्त? कुछ हमरा होते कि न बिसलवा, हमरा समझ से बाहर हवा। फोन करियो ना एक बेर दोस्त। न लगी छै दोस्त। अबिते होती हो। बुझाए ना बेईमानी कर लकी। न दे। बुझाए यही खरे में ना तो पानी फेर देता है। न दे ना। बोलू दोस्त अपना सब की करब। न दे तो दोस्ती आई के बाद हो जती टूट, कैला जे दोस्त हमरा खिएबे पिएबे न करत ओकरा जोरे दोस्ती राख के कोन फायदा है कि ना? ए, हमरा ए, हमरा समय देखी छी दोस्त मार कर दे जी खाए लागे। ए छोरा हमरा न बुझाइया है। हमरो बर्थडे में खर्चा लगे 3-4-5 लाख। ए, ए, बैठ बैठ। ए हैप्पी बर्थडे हमके छठियार दोस्त, हैप्पी छठियार दे दोस्त, छठियार दे दोस्त। Thank you, thank you दोस्त, thank you. Thank you दोस्त। बोलिए दोस्त, तो कहीं तो लील देश व्यवस्था व्यवस्था लइए कभी तो खा आयो अब बर्थडे जे हब तो अपने चलि एली सज के जैकेट उकेट पहन, हम कहै छी हमरा सब ला कहाँ लेलियै, कत कहाँ लेलियै? ए एते कते बेईमान भऽ गेलै दोस्त, फोन तक न कैलक आइ दोस्त बर्थडे बाबूके है। कमाइ ना होइ छै। बाबूके फोन कैले रहलियै, कहै छै मालिक पैसा ना देलकी हँ, तऽ अगिला बेर बर्थडे मना लिहे। बोल ओहि बेर दोस्त सबके देले रहे पार्टी। देखी तऽ ए दोस्त, बर्थडे कहीं अगिला बेर मनलै। हम कहै छी पैदा भेलै जै आदमी जै दिन के तही दिन मनतै कि अगिला बेर घुसका देतै ओकरा एक बरिस। पिछला बेर तऽ भेले रहे पार्टी, लोकले रहे सब आदमी। दारा पिए पर तू बुझाइ आई। ओते नौटंकी न करू। एकरो छोरा के बर्थडे रहे भेल भरपूर, अहाँ सबके रहे खियैले एकरो हेलो भेल। हम न खियाली काल्हि के परसू दिन है। उहे बात न कहै छी। आ देखियौ रहि गेली हमरा सबके तऽ हम तऽ मालूमे न है डेट है तऽ कथी बर्थडे मनबी हम, है कि नहि? तऽ अहाँके बर्थडे हबै बुझलियै, अहाँके लागत खर्चा ओते बात हम न जनै छी। पैसा ना है। पैसा नहीं तऽ किडनी बेचू, पैसा नहीं तऽ किडनी बेचू, लेकिन भोज लगबे करू करी पर। ए दोस्त किडनी बेच देती केना अहाँके मन की दोस्त के दोस्त दोस्त न रहे अहाँके पार्टी खायब। हम कहै छी सबके यहाँ नियम लागल है जे बर्थडे हली तऽ 3 बेर बोतल 3 कार्टून दारू जतै, बियर जतै, है कि न? मांस हते 2.5 किलो, ताहिके बाद चिकना रहतै, सलाद रहतै, सब चीज रहतै कि न रहतै? तब यहाँ कट जे करबै तऽ यहाँ से किडनी बेची पड़त अहाँके, कोई उपाय न। हाँ हाँ। आ दोस्त बीच के रास्ता जे निकाल लेबै तऽ न होत। कोन बीच के रास्ता होतै? फेफड़ा बेच, फेफड़ा के किनते दुनिया? किडनी फेफड़ा के बाद छोड़ दू, बीच के रास्ता जे निकाल लेते तऽ न होतै। कथी बीच के? कोन रास्ता दोस्त? बीच के उ काट के हटा देबै। बाप रे बाप, ओ दोस्त, किडनी हम बेच लेबी रह दियौ। बीच के रास्ता काटू दोस्त, आब हम कहै छी काटे पड़त। किडनी बेचब के रास्ता काटब, किडनी बेचब के रास्ता काटब, से बात हमरा कहि दू। हम किडनी बेच लेब दोस्त। ए दोस्त हमर बात है ना अहाँ लेकिन बुझलियै। रास्ता न कटत। रास्ता न कटब, गड़बड़ा ना गेल। दोस्त हमर बात है ना अहाँ बुझे सकब। हे जे गुरबा देबी अहाँ सब। रास्ता के अर्थ कहाँ कथी बुझ लेली? कथी? बीच के रास्ता के अर्थ लेली कि ना हो छै तऽ चलू ने कोनी भाई आते मारी जी सब 10 मिल कहियो होती दोस्त। पुरनका वाला आइडिया। हां अच्छा चलू, अहू बेर के बर्थडे याद रहत कि याद रहत कि कोन एकरा कारनामा बर्थडे में करी। की की चलू आओ आओ। भेली हमर दोस्त सब है तलगर की। तही चल, अगर जाइए से कतौ गेले ना तऽ घरे जाके तोर खैरियत न रहे देबो। आइए से खाली कतौ गेले तब तही चल की कत्ते बक मोबाइल रे रे सारे के मोबाइल पठा देलको रे। रे सार तू एना बपजेट नाइत कला बजित रहे छै हरदम रे, हैं? एके चमेटा मारबू ना सार, एते बपजेट नाइत कहू बजलिए, हैं? ये बात तो पुछलु तोरा, एते बड़का मोबाइल कतौ से आनलिए? एक बेर हमहूँ खेले ना गेम। रे सार जो ना तो अपना बाप के कही रही छु विदेश भेज दे तू तोरा ना सार, तब गेम खेलिए। आ जाओ पहले बकरी चरोगे जो, जो। रे दोस्त हम तो बकरी चरावे जाबे करबे, कनका तोरा मोबाइल फिल्म देखे दे दे, एक साँझ में तोरा मुरही चूड़ा खियाबौ। आ दोस्त बैठू, आगे हम पहले फिल्म देखब छी, मगर एगो बात और, छाली चूड़ा खियाए पर। हाँ दोस्त खियाए। अच्छा कोनो बात नहीं, छाली चूड़ा मुरही चूड़ा अहाँ कहली ना तऽ किनता हमर मन मसुआ गेल किनता। हाँ तो दोस्त कोन फिल्म देखब अहाँ? ओ दोस्त कथी देखाबे जाब अगर बगर, ऐसे मने मैथिलीए फिल्म कोनो देखाव दू ना हमरा। ओ कोनो बात नहीं, आओ बैठू। हाँ दोस्त। हाँ दोस्त। बुझाइ 1.5-2 घंटा से घूमि रहल छी, कोई जोगाड़ न लागि रहल, कहीं न देख रहल छी। हम कहै छी ओ केहन दिन में अहाँ पैदा हो गेली ओ जब कोई जोगाड़े व्यवस्था न रुको लागि ना रुको ना महाराज, वहाँ देखियो गो बच्चा दूगो बकरी चरै छै। धीरे धीरे बकरी लेके कथी करबी, लेकिन खसी सार बड़ी बुलंद है। छोरा के बैठल साइड में खसिए वाला लगता है। मोबाइल में व्यस्त थी दोस्त, एकदम बिजी है। जाओ, चलो लौ से मार ले। चल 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 चलू चलू आओ आओ। अरे बहन चोद बड मार होइ छै न रे। और बच्चे देखी रे समुंदर में निहाय वाला है रे। से तो हो बड़ी मस्त हो। बाप के कभी मोबाइल भेजा देला तब ना तू एहने देखबे मोबाइल में। अरे बच्चे कते बढ़िया बढ़िया है रे, हमहू कभी मतलब पापा के ले के आवेला। अच्छा ठीक है हो। छाली चूड़ा खिएबी कि ना? हाँ खियाबू, साँझे में खियाबू तोरा। हाँ, तो खियाइए तोरा हम से 2 प्लेट खियाबू। अच्छा कोनो बात नहीं, न फिर हम ना देखो आप चार्जो खत्म होए वाला है देखी छी हैं? फिर काइलो देखा दी तो काइलो खियाबो। काइलो देखबो आप केते देखबे? ले बकरिया चल घरे जल्दी चल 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 चल। रे भाई चल बकरी बकरी का रे भाई के हमरा मार मार दिया और माया माया माय मार दी के माया हम ना चलावे अब उसे। रे भाई चल चुप ना सार, आई तोरा तो आई घरे आई बीचे बीचे वो दाड़ देत आ हमरा तो कतू करबे ना करते। हम घूमे आयल छलिए फिल्म देखबे फिल्म आरो देख सार, अब बाप के मुठरा देखियो मुठरा बकरी चराबू खाली देखिए सार आबल घरे चल ना घरे। ना जाबू घरे और my मारता। ए मारती त की भगल, चल ना हम बचा देबू, चल घरे चल। अरे भाई बल्कि हम रात चौड़िया में सुत रहबो लेकिन घरे ना जाबू। रे चल सार घरे चल ना। ना चल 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 तू कहै छै त जाय छी जल्दी चल बढ़िया से चल घर आर के हम एकरा लेग पीस बना के खाएब दोस्त यार के खाए के बात ही या बेचबै दोस्त दोस्त भाई सब पार्टी के सार मोटका है ना बकरी के बेचबै अथी करै छी बुझली तो ओइ सार ल चली छै फेनु पता न लगे बाद में रे रुक रे रुक रे रुक भाई जो मोटका के नाम छै तो सार रोड पर मोटका वो मोटका बुझाई ओए हवा ए हां ओए एक मिनट अभी छी सार रुक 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 सार रुक गेल सुन ना हमको पता न लगे बाद में फेर न तो ढल्ला उड़वा दे जी सार आइए बेच के किनते कुट कुट काट के बेच कते कते बर्थडे में ना बेचती ना त आर के लेग पीस खाइती दोस्त ना बेचबी यार के खाओ चल मोटका से बतिया छी आर आर के रे खाए में ध्यान दे एकरा चल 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 उठाओ चल ओ जल्दी आवा ना मर्दे कहीं के रुक ना सार जाओ तो लो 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 जाओ ए सार मोटका देख ए साजो रे आयो बकरी बेचे ला लल्ली अरे भाई रुका ना रुका ना हल्ला कला कर जा 2 मिनट रुका ना अच्छा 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 जाय दो ना आदमी सब बेची ला ला अच्छी ला ले दाम कते कहै छो दाम अहाँ के कहै छी 20,000 हो मर्द कहि देली ताले कहि देली मिला जुला के दियो न तोरल बकरी है दुनू के के होगे दुनू के कहै छियो ऊ आर वाला खासी ह अते टाके आर हो आयो खासी तो ठीक कई बियान के बकरी हो देखो बकरी तो ठीक ना बुझाय छो देखिन ओ कुमारे है अभी एगो बकरी है कुमारे जा यार वाला बस जो बकरी लटल चोटल है ओके कते दाम दिए यहां के मिला जुला के कहियो न ले ले भाई करके तब के आर हो देखो त देखो त एते टाके आर है एते आर भाई जो यार ये बुझाय छो हम कथि कहै छी सुनू मिला जुला के ले लू है कि ना कहाँ जाब हम सब अब लेके एते कामो हब हमरा सब अच्छा तो ठीक है रखो 2000 रुपया दे दी ए भाई जो चोराइले बकरी त ह चोराइले केना बुझ गेल चोराइले बकरी चोराइले हमारे घरे के खासी है खाना करा कहां से लाला कहां से दा दा हम बेचबे ना करबे ना ना हम बाजार में चल चल जा जी जा चोराइल बकरी चोराइल बकरी अंग्रेजी बतिया हमरा बकरी पसंद है कोन छोरा कहीं देख ले चोरी काम से करे ठीक है होबे बकरी ठीक कर बाप जे हाथ बकरी न है बकरी न है ठीक हां तो हम कहै छी बकरी के अहाँ ढोआ कम क दियौ कनिका आइ के ना बकरी बहुते दिन के बुढ़िया आई कुमार इतना भेलै हो हो बकरी बुढ़िया बकरी के ले लियो हां आ 1000 खसी के ले लो भाई रसीद अरे ना केते कह देली केते एक दाम कहै छियौ 12000 रुपया खसी के लग दो हां आ 2000 रुपया बकरी के ठीक 14000 रुपया है तलबा आ त निकला यहां से कह दै छियौ बुढ़िया बकरी फ्री के धन ना है कोनो ना ना मिला के दे दियो बम बम जी मिला के दे दियो बकरी ना भाई जो सार हमर बात बुझो सार हम बात बुझी जी अहाँ बतैयो ना कते लेबै ला 10000 10000 हां ओइसे ओइसे कम 10000 कनका ज्यादा ना भेलै ए अहाँ सब लेब त लू ना त हमरा दे दू कुछ मिला दियो ना ओइ में मिला दियो मिला दियो 20000 पर से 10000 पर चले ले आप कितना मिला 2000 मिला दियो के देबै त दियो अंग्रेजी बतिया ले जाइ छी भाई अभी खबर कते देबो संग में निकाल खबर निकाल ना पहले निकाल निकाल कते पर फाइनल भेलै ओहे में देखि सर मार मार करी हम कथि धरब जल्दी कम कथि 8000 भेलै हटो 10000 लाओ ना 8000 लाओ ना हे अली अली हां ला 5 तो जय सब ना दियो ना लूटी छी चल लूटी बकरी आई ना भाग लू अब आई मोटरसाइकिल पर लदवा दे छी ला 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 बकरी हां लदवाबी ना स्टार्ट कर स्टार्ट कर स्टार्ट कर आदमी सब के चल रुक रुक हमरा चाबियो लगावे पड़तियो रुक रुक हाले हाले स्टार्ट कर ना सार अपने अपने गोदाम में के खसी कहियो जरूरी पड़त ना बहुत नंबर नंबर रखी रख ले अब अच्छा अच्छा नंबर दे देबै हम फोन करब अहाँ के ठीक है बैठो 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 कथी कहलियै नंबर दे दै छी फोन कर देब हमरा ऐसे बकरी फोन कर देब ना तो ले लेबै बाइक के चलू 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 बढ़िया दाम में पैसा निकालू बापू चलू दोस्त हां दोस्त बाप रे बस डबल फायदा हो गया ए आई तो दोस्त पार्टी पार्टी निहाल सब ऐसे दे आए खसी तो होइए गेलै है कि ना 8000 ढो देलकी पर ढौआ से मर मसाला चाउर सब किन के लिए आ एकरा आ उड़ा दै छी हम रान खाए खसी के रान ठीक है खाए बा हम कथि कहै छी जाले उ मोटका कसाई जाने जाने की खसी हमर कहाँ है काला सार के चपट का के चल दो हैप्पी बर्थडे रहते हैं हैप्पी बर्थडे।